मार देबो मार देबो क्या देबो की भेलै की भेलै ए की भेलै की भेलै कथी खाली दिया ना दे खून दिया ना दे तोर बाप के छियो तोर बाप के छियो तोर बाबू के छियो पंचायती नहीं रा एकरा बहुत मन मातल देख देख धान का बोरी देखबै छी चान सहज धान का बुक्की पान से लाठी के भेलै हमर धान का बुक्की देखबै छी देखनी संपत्ति है ना तकरा हम की करबै अरे प्रतिष्ठा सब हमर धान की देखबै छी भाई साहब सुनू तऽ केकरा में ने कियो जाइ छै केकरा में हमला कर देतै तोरा तोरा ए सुनू हमर बकरी चलि गेलै पाठी कनिया टा के पाठी चारि गोड़ा के बैठैतियै चारि गोड़ा के बैठैतियै तोरा तऽ ये हलुई खा देबै ना के बड मन लोग मका भाई साहब मूर्ख आदमी से करी बकरी खातिर लड़ाई नहि एकरा साहस भेलै ने हमर बेसी कते दिना साहस करबै कते दिना साहस करबै चौवा तोड़ देबै बकरी तोड़ देबौ। एकरा नहि साहस भेलै चारि गोड़ के जमा कर जमा कर जते छथि दिया पर हम तीर देतियै टांग तोड़ ओकरा देतियै कर्जा धार न छियै हम ए, ओकरा चारि गोरे के हम करबै ओकरा मुँह में बोल मार देबो सुतार देबो चारि गोड़ा के झाड़ा पड़तै। ओकरा मुँह में बोल छै। भेजा- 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 झाड़ा पड़तै। ओकरा मुँह में बोल छै ना, वो- एते गर्मी बूढ़ हमरा मुँह में बोल छै 500 दे हमरा मुँह में बोल छै बोली जे ना बैठा रुक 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 बोली जीत लो दुनू गोरे के मार देबो यो खोल डाल ए छोड़ो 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 लड़ाई नहीं करो दुनू गोरा रे लड़ाई नहीं करो छोड़ो दुनू गोरा नी गे जवान नहीं राम खेलना राम खेलनी गे राम खेलना राम खेलनी तोड़ देबो ओए तोड़ देबो वो मारतो तोहू रे चारि गोड़ा के बैठा था तो भाग गेलै बकरी खातिर आइ दिन से तू हमर बकरी के देख लेलही कहुना बकरी भाग भए खातिर गेलै की लड़ाई करतै चल चल बकरी के बैंडेज टांग कर टूटि गेलै कतऽ बैंडेज बैंडेज कर तोर चल ने लाठी लेबै तोर छाती तीर हम लाठी ले चल ने बैंडेज हम ककरो बाप के धार नहि छियै बैंडेज करबै हमरा तोरा तऽ ये भेल बाप से बैंडेज तोरा बाप के करत आगवे आगवे कतऽ जाइ छी रुक तू कहै तू ठंडा ना माथा चल या ना माथा चल चल या ना चल मार लिया हम हाँ हे चल कतऽ जाउ चल बैंडेज कतऽ कर जाउ बकरी के बैंडेज भागना चुकू जा फेर अखनी देख ए, रही कहै छियौ कहै छियौ आराम खेलना कहै छियौ बदला नहि गेलै दस ना ना मुड़ी तोड़ देबो बदला बदल नहि गेलै देबो चल ए तोरा कहै छौ ने स्विच ऑफ केले रे चल तोरा कहै छौ ने स्विच ऑफ केले रे ले ले छोड़ दे भिरी था भिरी था स्विच ऑफ केले भिरी रे था बकरी खातिर बाप के बैंडेज करऽ पड़लो चल रे धार न चकत रहो हम कुछ पठुगला पहिले देबी तोड़ देबो बैठ ना पहिले देबी या बाप के राज में छोड़ देबी नहीं देखा है। जान लग गए त लग गए बोल छे ओकरा ए। मुँह में। घर तोहर जतै ककर हम कतऽ तक ना फुरबै हे राम खेल ऊपर सुति अखनी तू टेम्परेचर बहु रहै छी बाप देखी कान दिमाग फोड़ि नहि जेतो हमर हमरा दिमाग में जेतो कहै छियौ की करबै ना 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 डॉक्टर अच्छा ठीके छै ओकरा हम तोड़ि देली नहि कोनो बात कनिया हम तोड़ि देलियै तब तू ओकर इलाज कर इलाज करत ना ए ई बड़ क्षति केलको ई मुंह में बोल नहीं छै हाँ नहि छै हमरा तू कहती अरे एकरा तोड़ देली रिश्ता में यह बात कहै छी तऽ फेर हमरा मिर्गी उठि गेल हम कते दिना बर्दाश्त करबो बहुत से कहै छौ हम नहीं की करबी भए तऽ गेलै? छाती तीर देतियौ कते तीर ना फोड़ै छी तू क्या तीर देबै ठीके छै नहि कोनो बात नहीं सहे वाला छै अखनी हम एकरा रोकथाम करा दै छियौ हाँ। चारि गोरे के तू ओहिमे जमा जे कर रुपैआ खर्चा पड़तै से टोटल करे वाला छै दसमा हाँ तो सर बुझले आदमियों के तोरा पड़तै तऽ तारे देतै दसमा हम पैसा से कहै तू देबा? छियौ। की संपत्ति तीर के तऽ कमी कुछ छै? रहै तऽ ओकरा ओ जिम्मा छै संपत्ति के कमी छै नहीं कुछ होता नहीं ठीक है तो हम देखा तो फेंक नहीं है तो ठेका ले लेना छियौ। ठीका नहि लेने छियौ। रहना गे गौ गौ बाबू। ठीका नहि लेने छियौ ककरो कोइ। छै। ला ना टेप ला। रह रह रह। ठीका नहि लेने छियौ कोइ। हैं? मानि ले जाय का एकटा कहे का बात अछि। मानि ले बौरी माल जाल पोसने छी पकड़ एकरा। मानलियै बान्हि के रखना छै, खुला नहि रखना छै। चलि किया गेलौ। फेर तऽ वएह बात कहै छी, आदमी के अति भए जेतै तऽ ओ तऽ तू बकरी कहै छी। आदमियो के कुछ करऽ पड़तै तऽ कए सकै छियै। की करबै, कते बर्दाश्त करबै, हम से पूछै छियौ ने। ए तेरी भला कने तन बकरी ना, ना। ना, ना, हे छौ, पोसनाहर के नहि खाइ छौ। गेल छौ कतऽ? मरै ओहि ले। महान आदमी है केना के भीतरी तोहर एहन चंडाल भेलौ? तोहर केना के भेलौ तऽ उएह गौ हरियर बाप भेल रे गौ, भरि गौ। ठेहुन के बहल। भीतरी केहन कसाइ छौ? रा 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 गौ, रा गौ, गौ। है ने? रह ना। ए जान के मारे वाला छियै हम। ए बकरी पटरी के मने अथी भए गेलै, मारलियै हाथ ले गेलै। हाँ। गौ बाप गौ। झंडा हाथ ले गेलै। की करबै हम? जान के तोड़ली तू। जान के हम तोड़बै जान रे। के तोड़ली। तोरा सब बुझ बेसी शरम खेलना हमरा। रह। भीतरी में डरे गेलै छौ दसना तोरा भीतरी में। नहि छै। गौ बाप गौ। गौ बाप गौ। कटा ने सकै छै। छोड़ दे। छोड़ दे गौ बाप। ठीक है भए जेतै। तऽ जे लगतै हम देबै, हम कहाँ कहै छी। समूह आबि गेलै पट। देबै, गलती भए गेलै हमरा से, हम कहै छियौ। अखनी 10 खर्चा। गोरा के देखाबियौ तऽ तोरा तीरऽ पड़तौ। हे रे 10 करोड़ तोरे टा नहि कहतौ, हमरो कहतै। सबसँ पहिले तोरा कहतौ। की कहतै? पशु छी। अति भए जेतै बड़े तऽ केना अति करबै? भए जेतै तऽ तम 10 से गोरा के जमा कए के हे रे पैसा इएह बाँस लाठी छियै, तम से फेकना छियै, हम क्या नहि गेलियै लागि जेतै। रे 85 बरस के उमर छै, हम बकरी एकरा पशु घर के में मारबै। एकरा घर पकड़। एकरा घर में गदी। कुछो भए गेलो तऽ तोरा दुआर पर नाला जेबो फेंक देबो, 3000 टाका तोरा लागि जेतौ। अच्छा ठीके छै। से हम कहि दै छी। हम की कहबै दर्शक महानुभाव छोड़ दियौ। सब इएह कहै छी, रिक्वेस्ट करै छी, बेसी रिस तामस काम नहि दै छै। तृष्णा जे चढ़ि जायत ने काम नहि दै छै। हमरा बुता एखन एहन गलती भए गेल, मारलियै कहलियै नहि लगतै, लागि गेलै, टांग टूटि गेलै। जी हाँ दर्शक लोकिन, अपने सबके नमस्कार करै छी। जे अपना पोसै छै पालतू सामान जे छियै पशुधन, ओकरा पोसै छियै तऽ ओकरा जोड़ी लगा कऽ बान्हू। केकरोमे चलि जाइ छै रिस तामस छियै, मारै लए एना तऽ लागि जाइ छै ओना, टांग हाथ टूटि जाइ छै। ताहि दुआरे केकरो क्षति तरफ नहि हमहूँ जाउ। जानि कऽ नहि मारलियै, कहै छियौ ने। लेकिन फिर भी मारलकै तऽ नहि कोनो बात छै, ओकर उपचार हेतै, ओकरो नहि क्षति सहै बला छै बर्दाश्त तऽ नहि ठीक कयल गेलै। ताहि दुआरे अपने सब एहन गलती नहि करबै। नमस्कार।